मधेश में श्रव्य दृश्यक संचार माध्यम टेलीविजनक अभाव वर्षों से खटकि रहल छल। मधेशक राजनीतिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक सहितक हरेक पक्षक आवाज उठान करऽवला श्रव्य दृश्य संचार माध्यम के अभाव खटकैत आयल छल। विशेष कऽ श्रव्य दृश्य के सशक्त संचार माध्यम नहि भेलासँ सरोकारवला पक्ष, सरकार आ अतुका जनता सेहो मधेशक वास्तविक चित्रसँ परिचित होबऽ नहि पाबि रहल छल। 2063 साल में भेल मधेश विद्रोह संगी हरेक क्षेत्र में जागरूकता बढ़ऽ लागल। मधेशी सब हरेक क्षेत्र में अपन पहचानक खोजी करऽ लागल। हरेक पक्षसँ मधेश के सक्षम देखबाक इच्छा जाहिर करऽ लागल। ओना तऽ राजनीतिक विषय उठान होइत रहल, मुदा ई आवाज पूर्ण रूप में ने जनता सोझा पहुँचै छल ने तऽ राज्य के एहि दिस ध्यान जाइ छल। एहि परिदृश्य में मधेशक आवाज के बुलंद करऽवला संचार माध्यमक अभाव और खटकऽ लागल। ओना तऽ श्रव्य दृश्य संचार माध्यम खोलल जेबा में सब एकमत छल, मुदा के खोलत, कोना खुजत, लगानी के करत, ई बात सोचिते सोचिते दिन आ महीना बीतैत गेल। एम्हर मधेशी जनता अधिकारक लेल बेर बेर आंदोलन क शहादत देबऽ लागल, मुदा काठमांडू धरि या कही काठमांडू के मीडिया में मधेशक आवाज ओते नहीं पहुँचै छल। ओतऽ मधेशक बात प्राथमिकता में नहीं पड़ै छल। राज्य से होइत आयल विभेदकारी नीति के छाप काठमांडू के संचार माध्यम सब में सेहो पड़ल छल। आंदोलनकारी के आतंककारी के संज्ञा देबऽ में सेहो पाछा नहीं पड़ल काठमांडू के मीडिया। फलस्वरूप मधेशी सब काठमांडू के संचार माध्यम के दुर्वचन कहैत देखल जाइ छल, मुदा अपने सशक्त संचार माध्यम खोलल जेबाक बात चर्चा में मात्र सीमित होइत गेल छल। एहन अवस्था में जनकपुरक समाजसेवी, बुद्धिजीवी आ व्यापारी अठोट कयलनि जे आब अपन सशक्त श्रव्य दृश्य संचार माध्यम के आवश्यकता छै। हाँ, अपन जे अपन राजनीतिक, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक सहितक विषय में जनता के सूचना दऽ सकोक, अपन हरेक विषय के बात के उठान कऽ सकोक, अतुका जनता के आवाज राज्य आ सरोकार वाला समक्ष पहुँचा सकोक, जे अपन बोली आ भाषा में अपन बात कहोक। इहे सब बात के ध्यान में राखि 2071 साल माघ 1 गते खुजल अपन टेलीविजन। समाचार आ मनोरंजन दुनू पक्ष में अपन टेलीविजन विभिन्न कार्यक्रम प्रस्तुत कऽ रहल छै। हम सब एहि 4 वर्ष में कम स्रोत, साधन आ जनशक्ति से मधेशक सरोकार के विषय के प्राथमिकता में राखि कऽ कार्यक्रम सब प्रस्तुत करैत आयल छी। काठमांडू के मीडिया पहिल मधेश आ दोसर मधेश आंदोलन में मधेशी ऊपर भेल बर्बरता के नुकेबाक आ जनता के सूचना देबाक हक से दूर राखने छल, मुदा तेसर मधेश आंदोलन से किछे महीना पहिने खुजल अपन टेलीविजन आंदोलन में होइत आयल बर्बरता के श्रृंखला के श्रव्य दृश्यक माध्यम से देखावा सफल भेल। तेसर मधेश आंदोलन के क्रम में मधेशी ऊपर छाती आ माथ में गोली प्रहार भऽ रहल छल, मुदा हम सब अपन जान के बिना परवाह करैत हरेक खबर जनता सोझा राखैत गेलियै। ओना मधेश आंदोलन के क्रम में अपन टेलीविजन सेहो सुरक्षाकर्मी के शिकार बनल। जनता के सूचना देबऽ दृश्य खींच रहल समय में पत्रकार संग दुर्व्यवहार के संग ही कैमरा तोड़फोड़ कयल गेल, मुदा हम सब आगा बढ़ैत गेलियै। सूचना संप्रेषण करबाक कर्तव्यसँ हम सब विमुख नहि भेलियै। अखन अपन टेलीविजनसँ मैथिली भाषामे हरेक दिन 9टा बुलेटिन आ नेपाली भाषामे 2टा बुलेटिन प्रसारण भऽ रहल छै। नमस्कार, अपन समाचारमे स्वागत अछि। नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। नमस्कार, अपन समाचार में स्वागत। नमस्कार, अपन समाचार में स्वागत छ। किछे दिन में भोजपुरी भाषा में सेहो समाचार प्रसारण करबाक तैयारी छै। एकर संगी मधेशक विविध पक्ष के प्राथमिकता में राखि बातचीत आ बहस करैत आबि रहल छी। जाहिमे कार्यक्रम सब अपन विशेष, अपन सरोकार आ प्राइम टाइम लाइव रहल छै। अपन विशेष में स्वागत करै छी। स्वागत अछि कार्यक्रम अपन सरोकार में। दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर प्राइम टाइम में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। तहिना मधेश आ मधेसी के विभिन्न मुद्दा में सरोकार वाला संग वार्तालाप क जनता सोझा प्रस्तुत करबा कार्यक्रम सझिया मुद्दा प्रसारण होइत आबि रहल छै। दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर कार्यक्रम सझिया मुद्दा में बहुत बहुत स्वागत करै छी। एहि 4 वर्षक अवधि में मधेशक सबसँ सशक्त टेलीविजनक रूप में स्थापित भेल अपन टेलीविजन देश मात्र नहि भ बेलायतक चर्चित संचार माध्यम बीबीसी के नजर अपना दिस तान सेहो सफल भेल छै। अपन टेलीविजन बीबीसी मीडिया एक्शन के सहकार्य में सर्वसाधारण आ सरोकार वाला बीच सवाल जवाब वाला कार्यक्रम जनमंच उत्पादन करैत आबि रहल छै। राधा कृष्ण बाल क्लब के जे क्लब बनायल भऽ गेलै 5 साल, बजट जे हमरा सबके कोइ नगरपालिकामे अबै छै कि वार्डमे जाइ छै, वार्डमे जाइ छै तऽ बाल क्लबमे कैला नहि अबै छै। तहिना अपन टेलीविजन सार्वजनिक सरोकारक निकाय स्थानक वास्तविकता देखा कऽ सरोकार वाला के खबरदारी करबाक हेतु कार्यक्रम रियलिटी चेक प्रसारण करैत आबि रहल छै। नमस्कार, स्वागत है कार्यक्रम रियलिटी चेक में। क्या अवस्था, खाली घूसखोरी चलै छै। ढौआ देबी तऽ काम होत, न ढौआ देबी तऽ कामे न होत। 5 दिन 15 दिन दौड़ाबै छै, 3-3 महीना दौड़ाबै छै, लेकिन काम नहि करै छै। तहिना धार्मिक कार्यक्रम भक्ति सागर, मनोरंजन दिस हास्य कार्यक्रम रोचक आयन घोचक, सांस्कृतिक कार्यक्रम एफएट कल आ भोजपुरिया नंबर 1 प्रसारण होइत आबि रहल छै। अपन टीवी देखनिहार संपूर्ण दर्शक महानुभावक चरण कमल में दासक प्रणाम स्वीकार कयल जाय। नमस्ते नमस्ते। सबे दिन अहाँ एहने उपस्थित होइत रहै छी, एहने देखैत हेबै। अहाँ सब देखैत देखैत नहि एनाहिते अबै, बड बजे सो कहि देबै, कहि देबै, हमरा मालूम है। और साथ ही आई कार्यक्रम के फ्राइडे दिन रहल अछि, यानी कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में देखै छी 3 दिन, 3 दिन मध्य आई कार्यक्रम के पहिल हप्ता रहल अछि, यानी पहिल हप्ता के पहिल दिन रहल अछि कार्यक्रम के लेल। दिल के जज्बात से हर केहू खेल जाला, दिल के जज्बात से हर केहू खेल जाला। राष्ट्रीय टेलीविजनक अनुमति प्राप्त अपन टेलीविजन देश भरि विस्तार भ चुकल छै। डिजिटल नेटवर्क मार्फत देशक विभिन्न स्थान में अपन टेलीविजनक प्रसारण देखल जा सकैए। क्लियर टीवी, मैक्स टीवी, मेरो TV, smart digital, SIM TV, Dawn TV, net TV सहितक डिजिटल नेटवर्कसँ अपन टेलीविजनक प्रसारण देखल जा सकैए। तहिना एंड्रॉयड मोबाइलक प्ले स्टोर में जाकऽ नेट टीवी के ऐप्स डाउनलोड आ लॉगिन कऽ कऽ सेहो देखल जा सकैए। तहिना कऽ यूट्यूब आ फेसबुक मार्फत सेहो प्रसारित सामग्री देखल जा सकैए। अपन टेलीविजन प्रदेश नंबर 2 आ मधेश के पहिल प्राथमिकता में रहि कऽ काज कऽ रहल छै। अपन टेलीविजन के निष्पक्ष संचार माध्यम के रूप में स्थापित करबाक लेल हमसब प्रतिबद्ध छी। अपन टेलीविजन निरंतर जनता के सूचना दऽ सकबाक काज के अपन कर्तव्य के रूप में लेने छै। 5म वर्ष में प्रवेश केने अपन टेलीविजन और कार्यक्रम सब सेहो उत्पादनक लेल प्रयासरत छै। बस अहाँ सभक साथ आ सहयोगक आवश्यकता छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।